देखू सूरज भगवानके हम साक्षी मानि कऽ अहाँसँ शादी कऽ रहल छी। कहलहुँ कि आब तऽ अहाँ हमरा शादी करे ने लेलियै यऽ। हाँ। तऽ अहाँके मम्मी पापा तऽ अहाँ तऽ अहाँके तऽ नहिए राखैए। अरे आओर मम्मी आब पापा छोड़ू शादी ने। आब शादी कर लेलियै तऽ कतऽ जेबै? अरे मम्मी पापा छोड़ू, नहि रहलै कि हेतै, ओहो बूढ़ हेतै तऽ हमहूँ अपनोके नहि राखबै। हे एना नहि बाजियौ। एगो हमर बहिन छै ने। हाँ। चलू ने, की ओकरे ठाम जेबै, बहिन हमर बहुत बढ़िआँ छै। हँ। बुझलियै ने? ओ नहि ने भगायत। नहि नहि, बहुत ओकरा बढ़िआँ छै। ओकरा ओकरा के सब छै ससुरारिमे? सब ससुर छै, दियर आर सब छै। तऽ देखियौ, सास ससुर सबके दहनता आर जलनता होइ छै। एना नहि कि नहि अपना आरके नहि जेबै हेतै। अपना आरके जेबै तऽ अपना आरके चक्करमे जे छै दीदीके मतलब दुख गजन करे। नहि, कुछो तऽ गजन नहि करै, चलू ने। नहि ने कुछो अहाँके नहि विश्वास यऽ? नहि ने कुछो हमे पूरा विश्वास यऽ? हाँ ने पूरा विश्वास छै। से बडमरुकिया बजलियै, हम तऽ आबिते छलहुँ ना, आबिते छलहुँ ना यौ बाबा, जलवा भरिते। अरे बाप रे, हमरा झाड़ू लगबऽ दियौ ने। अहाँ किया झाड़ू लगबै लेलियै? कनिया, अखनी से जे हाथ पैर हम सब के बैठल रहबै तऽ ई नहि ने भेलै कि हाथ पैर चलैबतो रहबै ना। नहि, नहि, पुतोह नहि। आबि गेलै तऽ एहन नहि जे छै से बैठ। नहि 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 माय, देखियौ पुतोह कथी खातिर खातिर करै छै सौ सौ रू कहलहुँ की करियै? आराम करै लए ने। एगो बात कहूँ? हाँ। बैठू ने। कथी? कहलहुँ कि जे अहाँ जे कहलियै जे हमर भाय कुमार छै, हमर माय आर कहि रहल छै कि जे अबिका लगनमे एहि बेर जे छै से हमरा भायके बियाह। हाँ हाँ हाँ। तऽ हमरा नहिरामे अहाँके नहिरामे? हाँ, हमरा चच्चा के जे छै से लड़का छै, ओकर जे छै से बेटी ततेक सुन्दर छै। गै माय, गै माय। अन्हार घर में के जे ठाढ़ कऽ देबै कनिया हाँ। तऽ लगत कि जे एकदम रोशनी के कोई जरूरत नहीं। माय तऽ ततेक मतलब एकदम नीक हमरा छै। भाय खातिर अहाँ लड़की देखलियै? हाँ, बड़ आ लेनो देनो जे छै ने से ओ बड़ नीक करतै। जे सामान होइ छै से जातो बारात पर जे छै से 1-2 सए रुपैआ, 200 400 अगर बारातो लऽ जेबै तऽ सबके अहाँके मान सम्मान सब हेतै। तऽ बड़ सुन्दर छै, तऽ की करबै, भायके करबै। हम मायके फोन करि कऽ कहै छियै, बुझलियै? आ तब खबर पहुँचा कऽ आ कहबै बियाह करि हम दै। कहलियै जे हुनका जे कि जे हमरा पुतोहुके से भाय छै आ बड़ चिकन बाहर भीतर रहै छै, अपना कमाइ खटाइ छै, पढ़लो लिखलो छै आ घरो दुआर बहुत बढ़िआँ छै। हँ, भाना भाना तऽ कहलकै खोजलियै। चाची जे हँ, ये हम कऽ लेबै अपना बेटीके। हम भाना खोजलियै तऽ बहुत नीक करलियै। अहाँ हमर सास नहि कि अहाँ हमर माय छियै। एते नीक हमर सास हम तऽ इएह कहै भगवान छियै, सबके दै। सबके जे छै भगवानसँ प्रार्थना करै छियै जे हमरा दुनू सास पुतोहके अहिना प्रेम बनल रहै आ केकरो जे छै से नजर नहि लागै। माय देखियौ, आब काम नहि करबै एको गो, हम सब कुछ करबै। अहाँके एक गिलास पानिओ पियैके मन करे ने तऽ हमरा कहब, हम लाबि कऽ देब, बुझलियै? ये कनिया, अखनी से जे बैठबै तऽ बुझियौ अगर कहियो जे 2 दिन 4 दिन अहाँ नैहरा चलि जेबै, हमरा आदत छूटल जेतै खाना पीना बनेला के। नहि, तऽ केना हेतै? हम 2-4 दिन कथी लए जेबै? जेबै आ तुरत चलि एबै नैहरा। सुन्दर हमर पुतहु छै कनिया, की कहूँ जे उ जे देखै छियै काकी के, बाप रे बाप, ओकरा सास पुतहु में कखनो नहि बनैत छोड़ियौ रहै ने छै। दोसरा लेकिन के हमरा बात। तऽ बेटी नहि छियै। आ हमरा बड़ अरे लक्ष्मणिया। की होइया अहाँके? खुसुर फुसुर खुसुर फुसुर होइत रहै छौ साउस पुतोह। हमरा सास पुतोह के अहाँके कखनो खुशी अहाँके देखल ले जाइए? एगो मरद रहै छै, ससुर रहै छै, जे खुशी देखल जाइ छै जे बच्चा के दुनू सास पुतोह मेल छै आ जखन आबि छै तखन अहाँके मरचाइ हम नहि हम देख लगैत दुष्ट रहै। छियै? हम खुशी नहि, से नहि, कहलियै, हमरा तऽ बाबूजी, नीके लगैया, भने अपन खुसुर फुसुर करै छै, लेकिन बात की छै कनि बात पुरखोके ई बुझल। छै, कहलहुँ की कनिया के भाय तऽ कुमार छै ने, तऽ हमर जे छै से उ जे यऽ की? घरमुत्ता काका, तकर बेटी तऽ जे छै से देखिए कुमार छै, कतेक सुन्दर गोर बुर्रा, कते नीक छै आ लेनो देनो जे छै से करतै बढ़िआँ। नहि तऽ कहलियै कि जे कनिया के भाय से करा। हे, चुप, चुप रह। हमरा ई विवाह दानक चक्कर में नहीं पड़ना है, बुझलिही? और अपन लोक जते छौ ओहिसँ दूरे रह। एहि बीच में पड़नाइ के मतलब भेलै जे सब दिन शराप देतो आ सब दिन शराप नहि, पड़ैत हमर रहतो। भाय, बुझलिही? हमर माय बाप एहन नहि छै। जब तक कोई जे छै बियाह दौरान जब तक कोई बियाह में आगुआ नहि पड़ै छै तब तक होइ छै। आइ कथी छै, ई बियाह जे करेबै तऽ ई जे छै से पुण्य के काम होइ छै। हाँ। अरे धरहरिया के दू लाठी लगै छै, एहिना विवाह जे गड़बड़ हेतै ने तऽ एतऽ गाम पर आबि आबि कऽ धुरछी धुरछी थूक फेंक कऽ जेतौ। हम ई देखने छियै, ताहि दुआरे हम विवाह प्रणाम करै छी, ओहो अपन लोकके नहि। एहिसँ बढ़िआँ पाही पट्टीके आदमीके जाकऽ करा दही, ओ धर्म हेतै। बाबूजी बुझलिही? किया ना करै छै? केना अहाँ बाजैत रहै छी हरदम तऽ यौ? इएह बाजो ने हम की करियै तऽ की कहियै हम नहि हम तऽ माय भगने देखियौ छी तऽ कते नीक विचार करै छै अहाँ तऽ हमेशा हमर माय बाबू अहाँके दुश्मन यऽ जेना बजै अरे छियै। दुश्मन किया रहतनि हिनकर माय बाबू पुतोहु के भए जे छै से बेटे दाखिल नहि भेल अहाँ केना छियै केहन अहाँ छियै से आ गड़बड़ेतौ ने तऽ तहन भोग भोगिहे हमरा की कहै छै अबै छी कनि हम दरवाजा पर से जो भने कराही से। ये कनिया अहाँ चिंता नहि करू दुनू सास पुतोह जब राजी रहतै तऽ की करतै ससुर आइ ओहिना जे से करैत रहतै हम आइए जाइ छियै अपना चाचाके फोन करै लए तैयारी करतै अहाँ अपनो जे छै से मायके फोन कऽ दियौ हेतै तऽ एक दिना अपन जे छै से अहाँके अपना बाबूके कहबै हमरा चाचा लग जैते अपन देख सुन कऽ। बाबूजी नहि ने गोसेतै ओ की कसैतै हम अपने तऽ करबै तोरे तोरे बियाह कऽ देबै ओ की करतै अच्छा ठीक छै ठीक ठीक छै छै अथी सब कऽ लिअ हँ हम झाड़ू सब- झाड़ू लगबै रहियै के ओकरा बजर गिर जाओ गोर फूट जाओ निपुतरा के हमरा बेटा के मरलकै जो हे हे की भेलै की भेलै किया भन भनाइ देबै की भेलै चचा हाँ। हमर बेटा पूछलकै ओकर बेटा शादी करलकै अच्छा अच्छा हमर बेटा पूछलकै से दादा हो भोज भात दहो ना गाँव में जब तू बेटा के शादी करलो ई तऽ नाजायज बात नहि भेलै अब यह बात ला हमरा बेटा के मरलकै तऽ चचा ई बढ़िया बात छै अरे बा अच्छा ई बुढ़वा के बेटा के विवाह पान वाला नहीं छै अपने गाँव हाँ हाँ में पान वाला जो वह जो नुकर पर हाँ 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 वह हमर बेटा- बेटा बोले छै दादा भोज उज दहो ना बेटा के बियाह करलो फ्रीए में तऽ ओ बुढ़वा के बेटा भाई के बियाह केलकै तऽ ओ हाँ। भगा के अनलकै भगा के नेलकै छुपे छुपे पता नहीं भगाई उगाई के नेलकै ककरो आरो बाप बच्चा है रे उ बोले बाप। देलकै तऽ ई कोई बात है हमरा बेटा के मरलकै उ पुतरा के ई चाल ठीक है नहि नहि एकदम गड़बड़ छै आँय? जद आ एक तऽ ओ भगा के अनलकै तऽ लोक तऽ कहबे करतौ तोरा आँय? हाँ। निको मे कहै छै भगा के अनलकै तऽ एकर ताम हमरा बुझाय जे ओकरा खौंजी चढ़ल हेतै हाँ। बुढ़वा के आब जे आबै हमर छै बेटा ने, तऽ भगा के अनलक हँ आ ऊपर से ई सब हमरा चुटकी लैया चुटकी तें लैया। ओ तोरा बेटा पर हाथ छोड़लकै नहीं तो ओकरा मजा चखेबै जरूर कनिका शाम में होबी है ने हाँ, हाँ। ओकर पप्पा तब देखबै ओकरा हम की अच्छा अच्छा से करबै। हमहूँ जाइ छियै कहबै हे तोरा अपन बेटा अपना बस में नहीं रहो तो तू दोसर के बेटा पर कहबे दूसरा के कतेक ऊपर तू मारबह गुस्सा की ला उतारती चचा ई दूसरा ऊपर गुस्सा उतारे के कोई बात छै अरे तोहर बेटा रह बच्चा आ जो कोनो जवान करता मजाक अब ये- तऽ ये दू बात- थप्पड़ तोरे ने दए देतऽ अब ये बात कोई छुपाल वाला बात नहीं है ने चचा हाँ। आई ना काल तो भेद खुलबे करते तोरा बलगर से भेंट नहीं भेलै नाना से भेंट करा देतै ओकरा बुढ़वा शाम में बतेबै ने शाम हाँ, में हमरा ठीक बेटा छै। के बहुत मरल हमहूँ देखै छियै ओकरा हम ठीक। कहै छियै आ देखिए हम कहलहुँ कि से अहाँके मम्मी पप्पा तऽ पहिले घरसँ भगा देने यऽ अहाँके मम्मी पप्पा एक्सेप्ट नहि करलक हम कहै छी अहाँके दीदी करत कि नहि करत हमरा डाउट होइए थोड़ा तऽ की करबै चलू ने कतहु होटले तोटल लए कऽ रहि जेबै कतहु रूम तूम लए लेबै। अरे नहि नहि हमर बहिन बहिन नहि छै, हमरा बहिन विश्वास छै जे ओ कोनो प्रकारके तकलीफ नहि देतै अपनाके, ओहिसँ टेंशन नहि छै, चलू बुझलियै। नहि लो एकर 4 दिन से गोल छै कतहु पता कर ने देखी तऽ हमर सास ओकरा लिए केहन बढ़िआँ लड़की खोजलकै यऽ एकर जल्दी भाँज लगा कऽ बजा बढ़िआँ से बियाह शादी करि देबी अपने सुधरि जेतै। हँ बड़ नीक छै हमर सास कहलकै। एकर राख हैया अयलो हमरा लग मर रे तू 4 दिन से कतऽ गोल रहै छी आ ई के छियौ छौड़ी? दीदी के बियाह कर लेलियै, माय बाबू भगा देलको, घर में नहि रखलको। गै माय मतलब कि माय बाबू गोस्सा तामस पर भगा देलको तऽ कतहु से उठा के बियाह कर लेली? आँय नाम हँसा देली तू कुल के? आब कर लेली, गलती भए गेलै तऽ हमरा की करबै? गलती भऽ गेलै? अरे तोरा माय बाप 4 लपड़ मारतौ आ डाँटि देतौ तऽ तू जाके बिहे कर लेबी? है कतऽसँ तू किया हमर भाईके संगे एना आयली? तऽ हमरा आरके प्रेम करै रहियै तऽ जे छै ई कहलकै कि से हमर मम्मी पप्पा घर से भगा देलकै। गलती भए गेलै। ई तू तऽ बाप रे हमरा तऽ कतौ दीदी, गेले राखी। गलती भए गेलै तऽ आब तू की टांग करियै? हाथ हमरा ने दूर मरो अखनी हमरा मूड कनिया? छै। ई तऽ अहाँके भाय छी। हाँ, हमरा छौड़ी भाय के छियै। छियै, दुनू माला पहिनने यऽ ये। माला पिन्हने छै माय सब सपना के पानि में के फेर देलक। बात की उठल कहीं के देखियौ ने कतऽ कहाँ से छोड़ी के उठा के बियाह कर लेलकै। कहै छै, बियाह? प्रेम करै रहियै। हाँ। आइयो बौआ ई की अहाँ करतू कैलू यौ? आँय अहाँके जे छै से दुनिया में लड़की के अच्छा भऽ ले जे कतऽ से उठा के लऽ एलियै हन आइयो? हे लगै छै हाँ, कोन नाक नदी कान कुछो नहि छै। नदी नाला में से उठा के लऽ एलियै हन। एना नहि बाजू ने आब तऽ जे है गलती है हमर देन दे छु के कहाँ छै नहि छै। समझाइए बट ने। भाभी हमरा जे कहलू गलती तऽ हमरा आरके करली ओ तऽ करिए देलियै। आइयो अहाँ कते जे छै माय बाप अहाँके सपना से हमरा बेटा के अहाँ सार छी, बेटे दाखिल भेलहुँ, ई के कोन करम अहाँ कैलहुँ? माय ये अखनी वएह खुशखबरी सुनबै रहियै हमर भाय खातिर एकलौता खातिर लड़की खोजलियै हम कहि रहियै कहिते मे देखियौ सब अरे। पानि फेर देलकै। ई की छी अंगना में की सब होइ छै? की कोनो छै? नाटक होइ छै गई? हाँ नाटक तऽ भेले छै, नहि कहियो देखलियै साइ। आइ तऽ चिन्हबे करै छै कि हँ, नहि हम हम तऽ खूब चिन्हार नीक जकाँ भऽ गेल। चिन्है छी देखियौ आइ पुतोहु के जे छै से भाय भेलै तऽ आइ जे छै से जेहने बेटा के सार जेना अपन बेटा तेनाही तऽ बेटा के सार ओहो तऽ बेटे दाखिल हँ भेल। हँ हँ लेकिन कते बड़ा जुलुम केलकै जे कोन उड़ही ढेरही के जे छै से लऽ अयलै अगे कहिए ने तोरा मना केने रहियो एहिठाम जे दोसराक बियाह मे नहि पड़ा देखी कि केहन केहन तरह किरदानी केलकै हैं अपने वएह बियाह कए कऽ भगा कऽ तहन आहा, केलकै हैं। तऽ किरदानी तऽ हम तऽ जे छै से ओकरा अगुआ बनि कऽ अपना भते चाचा के लड़की से बियाह से करे के बचले बात ने देखलिही बचले अहिना एही अच्छा, दुआरे ई पहिले कहैत रहियो जे बिना देखल काज नहि कर कुछो करोगे अपन हमरा आबते नहीं हमरा टेंशन लैके ये बियाह करिए अपना माय बाप लग जैतियै लेकिन एतऽ किया एलियै एतऽ हमरा टोला मोहल्ला लोग सुनत हाँ, की जो ना कहतै? घर जो ना अरे। तऽ की करै लेली अरे जो ना चीज कह ई हमर घर जे छियै से होटल नहि छियै बुझली ने ई एगो एलै बियाह कए कऽ फेर तोरा एहिठाम से कियो एतौ तोरा फरीक ओहिठाम अरे की छियै हम बड़का टाटा बिरला छियै जे सबके तऽ हम देने फिरे फ्लाइट बड़का अथी सुनै बनेने छियै गे हमर घरो वाला बड़ अथी है नामी गामी है सुनू ने माझा 2 दिन रह दियौ हाँ उठा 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 दू दिन के तू ताकि उठा। ताकि। दू दिन दुइये रखबै के तऽ सब मोहलत कहतै दिया। की? जे माय बाप कोनो शिक्षे नहि देने छ अहाँके भाय के कहिया दू दिना सब कहते जे ललमुनिया के अंगना में कथी छियै सबटा मजमा जेता आदमी लगते भाय के कहियो हाथ जोड़ के पैर पर के अपन जे करम कैलक से अपन ओतऽ चलि माय एहन करम नहि करू हमरा रहल दिअ तऽ दुइये दिन रहल दिअ दीदी अहाँ भाग भागो हमरा लग से हम हम केना कर कर देबै अहाँ तू हमर कर अरे तू बियाह करली ना तो तू जो तू सोच जत करबी का की करबी कतऽ जेबै? अगर नीक जकाँ बियाह करती तऽ तू साल भर 6 महीना जते मर्जी तते दिन रह एतऽ जे छै से कोनो बाप के जे छै कमा के दऽ झाप कौड़ा खाइ लेलियै ने बियाह कऽ लेलियै पूरी ढेरीसा दौड़ लेलियै बाप के होटल छी जतऽ जे छै से हम बियाह केलहुँ ततऽ जे अपन लऽ कऽ चलि जाउ है। आइ जे छै से अहाँके बाप माय उर्रा ढेरा जे रहए लेकिन एतऽ अहाँ नहि लाउ सुनबा सुनैली ई बात आज सतै हमर सास नहि माय जकाँ मानै रहे माइयो से बढ़ि कऽ मानै रहे आइ तू हमर माय बाप के गारि सुना देली हमर सास से। तोरे कारण तू भरि गाम के बेइज्जती करबै छी बुढ़बा बुढ़िया है, के, हमरो उर्रा करबै छी। खानदान के छी हे सुनो से हे सुनो हे हे कनिया सुनो ई बात एगो अलग भेलै लेकिन कहै के मतलब अखन जे कोनो कानूनी कार्रवाई होय तऽ दरोगा पुलिस हमरे घर पर ने एतै आँय? दरोगा पुलिस किया दे बाबूजी एकरा पता नहि केहन किया नहि एतै? यौ ताबे रहऽ देबै तब ने दरोगा पुलिस रहतै हँ तऽ से अपन इंतजाम कर कतऽ कहाँ के जनमल केकर कहाँ जे छै से बेटा के छै केकर खेतिया के केकर गाय रो चौरे रोमे ला जा पापी ओहिके लऽ कऽ चुपचाप जही रास्ता बाबू से वो चलि जाउ हँ हम एकर रिस्क नहि लेब हमर परिवार नहि लेत हम पहिनहिए ठोकर खेने छी है, दू दिन का चार दिन का जे जैसे जाओ एकरा जैसे बाप माय लगे बाबूजी अहाँ तऽ बुझै देखो दोसरक बेटी छियै हम नहि किछो कहब लेकिन बाबू हमरा एहिठाम नहि रहू कोनो तरहक राही दोखी हैत हम फंसब हम हम तोरा फंसब के खातिर अपन सास ससुर के ठोकरा दिया अपन घरवाला के ठोकरा दिया बाली बोली बात सुनिए तू माय बाप के तो ठोकरा देने छी हमहू सब के ठोकरा दिया नहि। कनिया के बेसी चढ़ा दही ओकरे भाय छियै ओ। हाँ? या ये माय। अच्छा एक नानी के जे छै ने से 13 नानी जानी चिन्ह ने जाना मौसी मौसी पढ़ा हम दोसर के जे छै से पापी नरकी लऽ के माथा पर लऽ के बोझा ढो चुपचाप जे छै भला आदमी छै तऽ चलि सुनू जाउ ना हैं? अहाँ बाबूजी जे फैसला करबै हम मंजूर करबै अगर राखै लए चाहै छियै तऽ राखू हम नहि राखब। आ जे मर्जी करे के करू हम एतबी कहै नहि छी नहि हम सब नहि लेबै हमर सोचबै हमर भाय मरि गेलै हमर माय बाप ओना एकरा खोजने घुरै छै आ ई कुकर्म करि लेलकै चुपचाप अहाँ हाथ आ पकड़ू लोग राजी खुशी से आ करै छै जाहि तऽ कनि रास्ता से मुंह पर चलि खुशी जेतै। आयल एगो उत्साह रहै छै भगा के अनलकै हे कहि के कहै बेटी छियै कोन पैघ लोक के छियै कोन कलामी के छियै हम जाइ फसरी छी लागि माय जायत के हमरा फोन बेकार करै लए। कहियौ जाउ हम जाउ, फसरी चुपचाप नहि चलि लगायब जाउ। सीधा चलि